छठी के चूल्ही बनेबै, दिवाली में लेब बैटाट। छठी के चूल्ही बनेबै, दिवाली में लेब बैटाट। सैया खाइला दैया नून रोटी, सुतैला टूटल खाट। हो सैया खाइला दैया नून रोटी, सुतैला दैया टूटल खाट। दिवाली में लेब बैटाट, दिवाली में लेब बैटाट। अरे क्यों लगाती हो मेरे देह में? क्योंकि मुझे मस्ती चढ़ी है इसलिए, क्योंकि दिवाली का घर द्वार कर रहे हैं ना राजा जी। अरे पोखर में आए हो, उमकिए नहीं, पैर पिछड़ जाएगी। अरे किया अब नहीं बीच में उनको? चले जाएगी आप। आए, तो हमको तो हेलना नहीं आता है से हम आपको ऊपर कर देंगे। सही कहै छी, ओना तो हम पछताए छी। आँय, कते नीक हमरा 5 फीट के श्याम मिलत तऽ कते नीक रहते, लेकिन मिल गेल हमरा भुटबा। आँय, जे कि हम डूबो जेबै तऽ हमरा निकाल नहीं सकती बात। बुझिए बुझिए, ये क्या कहती हो तू? आए? सही। अरे तू तो भाग वाला है। हाँ। जे तुमको 2.5 फिटिया से मिल गया है। आए? अच्छा। अरे देखो तो हम 9 टा के हैं तब न कत्तो हम गुजारा काट लेते हैं। ओ। आपको गोथारियों में सो जाते हैं। ओ। कोनो तरह के दिक्कतो होता है? नहीं नहीं, दिक्कत हुआ है से बिल्कुल भी नहीं हमरा। हाँ? दिक्कत के बात करे छी? अरे दिक्कत ही दिक्कत है। हाँ? खाए ला दै छी हमरा नून रोटी, सुते ला दै छी टूटल खाट, केना के होतै हमर गुजारा? बुझी बुझी, अरे चिंता काहे करती हो? अरे आज खाते हैं नून रोटी, भगवान भगवती करेगी हमको चौकीदार में नौकरी हो जाएगी, हवलदार बन जाएंगे, तकर बाद देखना। हाँ। गाँव गाँव में पहरदारी करेंगे। हाँ, हाँ। किया आ नहीं? तकर बाद देखना मटर पनीर खाएंगे आराम हाँ। से ऐश। दिवाली के अब 2 दिन बचले है, आज धनतेरस से कल छोटका दिवाली, परसों बड़का दिवाली। अब 2 दिन में हम की कर लेबे, कनी कहियो त? आँय, अब पक्का के जे घर रहते तो हमरा लेबे मुना नहीं ने पड़तै। ओते तमसाउ नहीं यहाँ। अच्छा धीरे धीरे दुनू प्राणी मिल के देखियो माटि उबलिए हन, लेबलिए मुनलिए। ओहो। तऽ आब तऽ ओते नहि ने दिक्कत हेतै। सरकार लेबा मुना के अभी बहुते बाकी छै, बुझलौ ना? हमरा तऽ समझ में नहीं आबै है कि आइए धनतेरस है, आइए सबटा केना लेबे ते मुने ते, हमरा तऽ तैला चिंता होय है के। हैं? आलू लू, माथा लू पर मिलबा लिअ। चलै। हाँ। की कहै छी? हम्म, थाकि गेलहुँ महाराजा करते करते नहि? से तऽ थकबै केना नहि? अच्छा। कोनो 1-2 खेप उभलियै, अरे 10 खेप उभलियै माटि तऽ थकबै नहि। हम्म हम्म रुकू रुकू रुकू। अपनो गिर जाए हमरो गिरा दे, चलू ना। चढ़ाई दिया, चढ़ाई। हाँ। गदैया गदैया। आओ ये। गदैया। आओ। गदैया, बाप रे, ओमहर कतऽ जाइ छी? ओमहर के तऽ भऽ गेल छै, तोरा खुन ना। अरे एम्हरे राखै छी, एम्हरे राखै छी। गदैया गदैया। हटाओ हटाओ हटाओ। लिया आराम से, अगे मर सरेलो। अयो। की भेल? आब हमरा बुते नहीं होत, कैल धर नहीं होत हमरा बुते लेवल मुनल। आब मर सरेलो, देख तो बड़का घर के करते करते हम मर गेलु। आय। बुझा आइए, एते बड़का घर के अहाँ के लेवल मुनल भेल, चुनठल भेल, आँय, चिकन चुनमुन कैल भेल। अब ई 9 टा बचलै घर, तकरा अहाँ लेबै में कहै छी हम थाकि गेलहुँ। आँय, अब डर कहाँ की बेसी दूर है, कन कमे दूर तऽ रहि यौ गेल। ओते करते करते कहानी है, करते करते डाँड़ पिठी हमर टूटल जाया। 10 दिन से लगले छी, कनिको मदद केली अहाँ हमरा? मदद नहि करै छी तऽ की करै छी? आँय, हम ई तऽ माटि आनै छी ने, ये सहयोग तऽ हमरा करै छी माटि नहीं आनि के। करे हो हमरा बुते हिम्मत नहीं होता। हे, नहीं होत हे। किया कि ई घर लेभी के है, फिर कपड़ा लत्ता सब धोही के है। हाँ, केना होते 2 दिन में? आँय? सब भऽ जेतै, सब भऽ जेतै। अगर ई सब जे हम केलहुँ तऽ लगे हम मरि सरा तऽ दिवाली के जगह दिवाला हमर निकल जायत। हाँ। कनी और ही आउ कऽ लिअ, एतबे दूर बचि गेल है, एते दूर खराब रहतै तऽ नीक लागत। आँय, हमरा बुते नहीं नीक लागत। होत, नहीं होत हमरा बुते। बुझी तऽ आब के करतै? अहें के करतै कहियौ? करतै के? अहाँके बहिन। हमर बहिन? हाँ। ए हमर बहिन तऽ उ अपने सासुर में हगला गुपर छौरे ने दही कन, अहाँ के काम कर ले यार। जरूर करते, जरूर करते। आई हो कनको अहाँ के दया धर्म नहीं लगे? हां देखो तो अत्ते बड़का घर दुआर हम निपलो पतलो लेबलो मुल्लो, हां चुनेटलो उनेटलो, दुगो चूल्हा हम लग के पारलो, पुरनका चूल्हा का फेंक तोड़ के फेंकलो हम सा, आ तब अहाँ कहै छी कि काम करू काम करू, ओते जे करबै तऽ हम मरि न जेबै। है तऽ एहि जन्म में उ करबो करत। है हमर बहिन अहाँ के एतऽ एतऽ करै ले काम काज? जरूर करते, आ सबटा अहाँके बहिने करते। आब जते काम बाकी छै ने सबटा ओकरे दुनू से करेबै हम। ए लगा लिया चैलेंज, हमर बहिन नहीं आता तऽ करै ला कोनो काम। अहाँ चुपचाप रहो, हमर होशियारी खाली अहाँ देखू। ने सुरकी दाइ फोन लगबै छी। हेलो भौजी, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली दाइ, हैप्पी दिवाली। की हाल समाचार है? ये भौजी ठीक है, अहाँ अपन कहू। कहलो दाइ, सब दिन दिवाली सासुर में मनेबे कि नैहर में नहीं आबे के विचार छै? एहन कोनो बात नहीं छै भौजी, बुझलियै? दिवाली छै तऽ दिवाली में घरे पर न रहबै, आ सब दिन नैहरा में रहबै तऽ बनतै? दाइ, हम सब दिन ला थोड़ी कहै छी, हम तऽ बस आइ भर ला कहै छी। आइ धनतेरस छै ने, और धनतेरस में अहाँके भैया चाहे के अपन दुनू बहन के गिफ्ट दो। गे गे, हट चुप हट, चुप रहो अहाँ, चुप रहो। हम कखन कर ली? तऽ दाइ की विचार? भौजी, विचारे विचार छै। हाँ, रे, अहाँके पता यऽ, आइ हमर भैया आ भौजी धनतेरस में गिफ्ट देतै, गिफ्ट। आ हाँ, अहाँ कहै छलियै ने तोहर नैहरा भिखमंगा। आँय, देखलियै हमर भैया भौजी के सोच? आँय? गे, एहन कोन लॉटरी लगे तोरा भैया भौजी के? कोन लॉटरी? भौजी, कहली कि हम आबि रहल छी, ठीक है? काल्हि दिवाली छै, आइ धनतेरस छै, ताहि दुआरे कहलियै हम दिवाली अपने घर पर मनेबै। कोई बात नहीं दाइ, कोई बात नहीं, आओ ना, हमर काम देखे दिन में भऽ जेतै। अच्छा ठीक है, हम राखै छी। हमर नहिरा भेलै मत बरबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर नहिरा भेलै मत बरबा, हम तऽ नंगटे नचबै ना। गे, किछु आँखि देख के उठला हन सुबह सुबह? अहाँ जादे बाजू नहि, जाउ, हमर हैंड बैग बैग ला जल्दी से, हम जेबै। बता, ऑर्डर छाटे लगला हन, ऑर्डर। हमरा ऑर्डर तऽ देबै कि बैग नहि ला। देबै से कहू हमरा। आ बुझाइ कि हमर भैया के लॉटरी उटरी लागि गेलै की की बुझाइ कि हवलदार में नौकरी भऽ गेलै हन। सम्हाल ले, ले अपना पर्स। जादे नहि बाजल करू, कहि दै छियै। आइ धनतेरस छै, अपन घर के धन बचेबै आ नहिरा से लेके अइबै, बुझलियै ना? हाँ, जो जो भर भर के रही हाँ, है। हम जा रहल छी। हमरा किया मारै छी? हमरा किया? रुक, आइ तोरा किया मारै छौ? हमरा कोन लॉटरी लगलै? तू कुबेर के खजाना मिल गए? हाँ, हम से तू हमर बहिन के तू काली से गिपट देबै, गिपट? हाँ हाँ, गिफ्ट देबै ना। गे, कथी के साथी में देबै? अहाँ चिंता किया करै छी? हम जे करी तऽ हम जानबै ना। तू जानबही? हाँ। तऽ गे, गिपट कतऽ से देबही? यौ, अहाँके कहब तब ने हमरा मारब। हम कहली तऽ हम ने देबै गिफ्ट। मारबै। गे गे, कतऽ से देबही से तऽ हमरा बता। ओ हमरा पर छोड़ दू, हमरा पर छोड़ दू उ बात। तोरा पर छोड़ दियौ? हाँ। हे भगवान, एनाहिते एनाहिते लालू की केलकै, राबड़ी देवी के मुख्यमंत्री बना देलकै, बिहार के सबटा तहस नहस कऽ देलकै। हाँ। तेनाहिते तोरा हम मुख्यमंत्री की बना देलू आ तू तऽ एकदम घर के तहस नहस करे पर लागल नहीं छे। नहीं, तहस नहस नहीं करबै, नहीं करबै तहस नहस, बचाइए के हर चीज। बचाइए के? हाँ। मार भाई। सही में। जो जो जे करे के हो से कऽ ले तू। पक्का? कऽ ले, एक रुपैया नहीं हम देबो लेकिन। अच्छा, नहीं देब अहाँ, नहीं देब। अहाँ से मांगब तब ने हमरा अहाँ कुछो कहब, नहीं देब अहाँ। तऽ आब हम छोटकी दाई के फोन कऽ लियै। छोटकी के? हाँ। हे भगवान, ये छोटकी के तू किया फोन करबी? घर में बड़की है कि हमरा बेटा के मूड़न याद छै, तू छोटकी के फोन करबे? आइयो बड़की दाई के फोन केले, छोटकी के कथी हम छोड़ दियै? तोरा जे करबाक हो कर कर। आ पाइ के मामला में एको बेर हमरा कहले तऽ देखै छी डंटा, हमर डंटा रहतो आ तोहर कपार रहतो, सोझे फाड़ि देबो। अच्छा ठीक छै, हाँ ठीक छै, ल नहीं कुछ कहब अहाँके। अब छोटकी दाई के हमरा फोन कर दिया, सुथनी दाई के। हेलो दाई सुथनी। हाँ भौजी, हम सुथनी आ खोजे छी चौकी तर में नथनी। ककरा से बतिया छी रे? ये हमर नेहरा से हमर भौजी के फोन एलै या। चौकी तर में खोजे छी नथुनी, से कोना हरा गेल ये? आँय? हाँ भौजी, की कहै छी, अहाँके मेहमान नहि राति में एते बाढ़ि चाकी के लग से हमर नथुनी टूटि के गिर पड़ल आ ओहो सोना के छलै, अभी तली नहि मिलल, उहे खोज रहल छी दुनू आदमी। खेलरिया अखनो तक से घिचा तीरी करते या? आँय बुझू, खैर ई सब बात छोड़ियो, कहलो कि हैप्पी दिवाली, हैप्पी धनतेरस। भाभी, हैप्पी दिवाली, हैप्पी धनतेरस। हैप्पी धनतेरस। बजर खसुआ कहा के। भाभी, कली हमरी केना केना मनेबै हैप्पी दिवाली? केना की मनतै? अहाँ एबै तऽ आओर नीक जकाँ मनतै। कहलो कि एहि बेर ना धनतेरस में अहाँ के भैया अहाँ सबके गिफ्ट देला चाहैया। हाँ, किया नहीं भौजी, किया नहीं? एमरी धनतेरस के दिन ने हमर भैया गिफ्ट देते त एबै कैला नहीं? ई त खुशी के बात है ना। हम कखन कहलियौ गिफ्ट के बात? हैं, हम कखन कहलियै देबै गिफ्ट? अहाँ चुप रहू ने, चुप रहू, हमरा बाजऽ दू, हमरा जे करे क्या करऽ दू, चुप रहू। तऽ दाइ अबै छी कि नहि? एबै केला नहि भौजी, एबै केला नहि, हम तऽ अभी ते आबि रहल छी। अभी तऽ आबि रहल छी? हाँ। दाइ जल्दी से आबि जाउ अहूँ। हाँ ठीक है भौजी, कोनो बात नहीं, हम अभी आबि रहल छी। ठीक छै। ठीक है, रखै छी, बाय। राखू। खुशी के दिन ले नहीं राजू दिवाली मनवाला आ वो हमर भैया देते गिफ्ट। अहाँ के लेने दाँत पीस रहल छी या हम जाइ छी नहिरा तैला। अब क्या हुआ? तू नहीं रखा प्लाट भी नहिरा हम एहि दुआरे जाइ छी नहि, हमर भैया गिफ्ट देते गिफ्ट, ताहि दुआरे जाइ छियै। बाप क्या हुआ? दे तोरा 500 रुपया देबे ने करै छौ, तोरा गिफ्ट दे। आय, अहाँके कहले नहि देता ए बाजी, जाइ छियै तऽ भरि के एबै, मोटा चलतै नहि आ ओहो माथा से देख लेबो केना दऽ दै छौ से। हाँ देखते मातर तऽ बौक भऽ जाबे, नहीं सोचने पड़ जाओ, नहीं सोचने पड़ जाओ। अब हम क्या सोच पे जाए, हम तऽ और खुशी हो जाब से बना आ दे। भैया के साथ हो मेला के एबै सामान सब लऽ कऽ, अहाँ देखते रहि जायब। अच्छा ठीक छै। आ तऽ हमर घर भरि जेतै जगह। तऽ बढ़िया बात या दे तऽ भरि के तर। या साथ हम नहिरा जेबै। दिवाली छै तऽ ओतऽ जबी केना, ओतऽ के रहतै? क्या केहन बात करै छी? आइ धनतेरस है, काल्हि छोटका दिवाली है, परसू बड़का दिवाली, ताहि दुआरे आइ हम भैया के गिफ्ट देल हम लऽ कऽ चलि एबै तऽ मनेबै एतऽ दुनू आदमी। हाँ हाँ, दिवाली में लोग सफैया नहीं करते, नहीं अथी करते, आ जो लोग भेजा रहल या ओतऽ। ये हम लोग के भरोसा छी, देखने छी हमर घर दुआर साफ सुथरा भऽ गेल हाय। आय कतौ देखै छी गंदगी है लागल? एहन बात केना करै छी अहाँ? केना ने कहो? हम अइला के बाद हम कऽ लेबै, हम जाइ छी नहिरा। जाय बाजू ने, हमरा बेहद दिक्कत करब, जाइ छी, बाय। काम धंधा कऽ लेबै। देखै छो, चलि गेल नहिरा। बाप रे बाप, हमरो बात नहि मानलक हन, खाली नहिरा नहिरा भूत रहल यऽ। आ केहन आनतै सामान सब से नहि के, आ तो सब चीज पड़ल यऽ। आज इतनी खुशी मिली है मुझे, ऐसा लगता है मर न जाऊं कहीं। इतनी खुशी मिली है मुझे, ऐसा लगता है मर न जाऊं ओए जे कहीं। मम्मी। आ, गे टाट फरक सब लेबनाइ पोतनाइ छोड़ि के अपने मुंह के किया लेबै पोतै छी? कियाकि आब हमर काम करे के समय नहीं है, आराम करे के है। आराम करे के समय छै? हाँ। के कोन एहन खुशी तोरा चलि एलौ से आराम करे के समय चलि एलौ? आराम करे के समय। हाँ। अहाँ के पता लाग, चिंता किया करे छी? चिंता और किया? हाँ मारो भाई। अहाँ कहलु ना काम काज के टेंशन अहाँ कनि कनि करू, हमरा पर छोड़ दू, केना होतै गुरबाई नहि तोहर होतै, तऽ की हमरा होतै? बाते ने समझ में आबैया, तऽ तोरा हम की कहियै? के माय हैप्पी दिवाली भाभी। क्या नहीं, happy Diwali, happy Diwali, happy Diwali भाभी, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। बनिया के लोग आबि गेलौ, बैठ बैठ। बुझब ये भाई, देखा के एक तऽ हमर मौगी पागल है कना, ऊपर से देखा फोन जा की केलकै हमर मौगी, तऽ हमर बहिन ढलेली केना चलि एलै दौड़ल। दाइ। हाँ, भाभी। कते देर लगा देले, और सवेरे आबि तू ना। की कहै छी भाभी, अहाँ जनते फोन केलियै तनते हम दौड़ल चलि एली। हाँ। भैया गोर लागै छियो, कहलियो कि गिफ्ट कतऽ रखले छी, दऽ ना। मरवाई गे गिफ्ट? कोन गिफ्ट गई? भौजी कहलकै फोन पर। अयै दाइ, अखनी अयबे कैलियै, अयली, पानि तानि पियो, आराम करू, खाना पीना खाओ, तकर बाद ने गिफ्ट लेब। बाप रे बाप, ई मौगी फंसेलक हमरा। आराम करू, खाना पीना खाओ आ तकर बाद ने गिफ्ट लेब आराम से। से तऽ सहिए कहलियै भौजी, हम तऽ खानो पीना नहि बनेलियै, अहाँ जेनाही फोन केलियै तेनाहिते हम दौड़ल चलि एलियै। आ हम कहलियै कि आइ नैहरा जेबै तऽ रंग बिरंग के चीज सब खेबै, तरुआ भगरुआ नीक नीक चीज सब हमर भौजाई बना के देतै, ताहि दुआरे हम दौड़ल भागि गेली। सोची कम से कम खाना तऽ खाली तऽ खेलक रे, कहीं के खाना खा के अबिते ना। आइ बुझ, अतऽ हम खाना पीना नहि बनेने छी, कथी देबै एकरा खाय लए हम? कथी देबै, कथी देबै? हाँ, रतका खाना तऽ छै, रतका खाना गरम कऽ कऽ दऽ देबै, किछु तऽ बना कऽ दै लागिया। दही ने मौगी, दही ने खाय लए जाब अब, दही ने। भौजी। की भेल? की कहू दाइ, अहाँ सब तऽ पाहुन परक छी, अहाँ सब आराम करू, हमरा तऽ बहुते सारा काम करऽ के छै। आइ एगो गाना नहि सुनने छियै, बाबा हो बाबा की लिखलक कपार में से, हमरा तऽ खाली कामे काम छै। अहाँ सब हटू, देखै छियै माटि झीट करऽ के छै हमरा, लेबऽ मुनऽ के छै। की कहू, दिवाली के ततेक नहि काम काज करैत करैत मरै छी, और अखनो ओते लेबऽ के छै, सबटा हमरा लेबऽ पड़त, बुझलियै? अहाँ सब तऽ पाहुन परक छी, जाउ आराम करू। जतऽ दू दू गो ननद रहतै ओतऽ भौजाई काज करतै, हाँ, ई ठीक है, उचित कहै छी बात दीदी। छै। भौजी अहाँ उठू, हम दुनू उठू दीदी अहाँ। अपन कऽ लेबै काम। हाँ जाउ, आराम करू अहाँ सब। हम सबटा काम कऽ लेबै, हमर सुतनी कऽ लेतै। हाँ, अहाँ दीदी। चिंता नहि करू, बुझलियै? हम तऽ इएह चाहै छलियै कि कखनी तू सब कहियो हम सब काम कर लेबै, हमरा आराम मिले। सुतनी बढ़िया रहते ना? बढ़िया रही कहाँ। लेकिन दाई कहलो कि एते टाट फरक लेबै में अहाँ सबके साड़ी में मिट्टी उट्टी लागि जायत। से तो सही कहलिए भौजी, आइ निकाल के पेटी में से साड़ी पहरबे कलिए हम। दीदी हम हूँ आई पहनबे के लिए गोदरेज में से निकाल के एली नहिरा। तो छोड़ दियो, हम अपने से लेब ले छी त। अच्छा अच्छा, कोनो बात नहीं, हमरा सबके साड़ी में लगी जेतै ना मट्टी झिट्टी त हम सब धो लेबै, अहाँ चिंता नहीं करू। चल गे दाइ, आ दुनू बहिन चल जेतै। अच्छा दाइ, अहाँ सब लेबो मुन। देखली रे मनसा, तोरा दुनू बहिन के केना के खटबाबै छिया। और आगे आगे देखिन, और जते काम बाकी छै ना सबटा ओकरे सबसे करबेबै। दीदी आय ई सब करे छै हमरा नीक नहीं लगे है। आगे कोनो दोसर हियाँ करे छै, अपने नहिरा में ना करे छै। अपना नहिरा में करबी त कथी के लाज? आय ससुरा में हम करबे नहीं करे छी के। आ चुप, मुंह बंद कर। कहल दाइ, हां भौजी, ई सब लेबे मुनबे करब, एकटा और काम छलै कनी ओहो जे देख ली तो। कोनो बात नहीं कोन भौजी, काम बता है दिया भौजी? ना। बोलू ना, हम अखन ते कह दै छी। करला दिन आउ मने ना, तैयार है। देखा दै छी, आउ ना, सबटा काम काज हम देखा देब की की करऽ के छै से। आउ खाली अहाँ। बहिन मौगी फेर कतऽ लऽ के चलि गेलै? इहा न चादर। हाँ। एहि चादर के अहाँ सब धो देबै, कियाकि देखियौ माटि झीर जे करबै पूरा देह में लागत, लागत कि नहि लागत? नहाय ला पोखरी में जेबै, कल पर तऽ होत नहि। हाँ, कियाकि बहुत चलबऽ पड़त, कल अहाँके पूरा देह में मिट्टी झिझी लागल रहत। तऽ पोखरि जब नहाय ला जायत तऽ सर्फ के पैकेट लऽ लेब, आ सर्फ के पैकेट लऽ जाकऽ आ ई चादर सब ई देखै छियै, ई सब सबटा के वएह में बोरि देबै सर्फ में धऽ कऽ। आ ई जे देखै छी तोसक, एहिमे के रुइया निकलि गेल है, एकरा धो कऽ सुखा कऽ एहिमे रुइया भरि कऽ आ चारू कात से टाका मारि देबै। दीदी ई भौजी अपन दुनू बहिन से कोन कोन काज करवा रहल ह? चुप, कोनो दोसर थोड़ी है, अपने भौजाई है। गे जो त सब। दाइ ई सब तऽ देखा देली, कनी घर में चलू ना, आउ ना कनी घर में आउ आउ आउ, और हम देखाबै छी अहाँके, चलू ना। तोरी बहिनी मौगी। कहलहुँ कि हे इहो चादर देखै छियै बड गर्दा भऽ गेलै, बड गन्दा भऽ गेलै, गर्दा सब कते लगै है, प्यारे ओने देखै कह अहाँके भैया चढ़ि जाइ है, गर्दा मर्दा लगले रहै पैर में तऽ चढ़ि जाइत रहै के की कहै छी। मौगी आ तऽ इहो चादर लऽ लेब। और ई तोसक जे है, ई तोसक एहिमे चारू काते काते कनि कनि टाका टूटि गेलै तऽ ओकरो टाकि देबै की? कोनो बात नहीं भौजी, हम धागा से अलग सी देबै। और दाइ ई टीवी तीवी हटा कऽ देखै छी हे झोल मकरा सब बटेला लागल है, बाद बाकी सब साफ कर लेने छै, कनि मनि बाकी छै हे। हे ई कथी कथी? ई देखै छै झोल सब लागल छै, ई तर टेबुल तर सब मका सबटा सामान सब हटा हटा कऽ दीदी आ सबटा झोलि देबै। देखै छै हे, हे, बड़ झोल मकरा लागल है, मकरा सब घूमे है केना में नहि नीक लागै देखै में, दिवाली न छै। हाँ दीदी। की काज से दाइ? हाँ भौजी, सबटा काम समझ गेली ना? हाँ भौजी समझ गेली। कर लेबै? हाँ कर लेबै दीदी बहिन। तऽ मुँह की तकै छी, जाउ करू काम। जाइ छी। इनिया इनिया, अरे कोन काज से कोन काज तऽ भऽ गेलो। देख कोनो काज जे करै छै तऽ अपने घर में ना करै छै कि आन के घर में करै छी? केहन छी लोभी, अते बड़का घर नहीं हो बियाह भेल तैयो लोभी छी हे भाई। तूहे कही केकर भाई भौजाई फोन कऽ के बजाबे है धनतेरस में? आय अपन भाई भौजाई नीक हो तब ना बजलको। हाँ से कह, तूहे सोची आइ धनतेरस के दिन है, आय मान के तोरे कान वाला देलको सोना के या हमरे कान वाला देलकै तऽ कते भेलै? 50-50 हजार के कान में के भेलै। जे के तू बात कर छे ओ चीज हमरा ध्यान है ससुरा में। है चुप, तोहर एहन लोग सटकी के वजह से तोरा कतौ गुजारा नहीं होइयो। आय केहन लोभी छी गे, एहन कोठा सोफा में टाइल्स मार्बल वाला घर में भेलो बियाह। उ तऽ हमरा ससुराल में हैबे है, नैहर से जे लऽ जेबै तऽ हमर घर वाला खुश भऽ जेतै ना। आय ताहि दुआरे कोनो काज जे कहै हौ तऽ प्यार से कह दै, जे भाई भौजाई अपना सब पर एते रुपैआ लुटेतै ओकरा कामे धंधा कऽ देबै या कुछो कऽ देबै तऽ कोनो घसा जेबै? आय नहीं घसेबै, समझली? दाइ भौजी अखन तऽ कतै छियै? नहीं नहीं नहीं, जाइ छियै जाइ छियै। तऽ जाउ ने जल्दी। जाइते छलियै भौजी अभी। काज करै ला जाइते छलियै। जल्दी जाउ, सब काट के लेप दियौ, जाजिम सबके धो दियौ। भौजी अहाँ चिंता नहीं करू, जाइ छी। कऽ दै छी दुनू बहिन। जाउ जाउ, आराम से करू, आराम से, कोनो धरफड़ी नहि छै। गे मौगी गे, आँय? गे तू हमरा बहिन से किया काज करबाबै छै? मनसा। कथी के लोभ दऽ देली हमरा बहिन के? बिसरि गेला ओ बात कि हम कहने छली कि अहीं के बहिन से आइ काम काज करबेबै घर के, तऽ अहाँ कहलियै नहि, चैलेंज करले हमर बहिन नहि करतौ नहि करतौ। देखू आँखि फाड़ि फाड़ि के देख लू, अहीं के बहिन छै दुनू आ काज कर रहल छै। हाँ जाइ छी हम तैयार होइला। किया तैयार कथी ला हेबी? मार्केटिंग करे जाय के छै ने, मार्केट। मार्केट? हाँ तऽ दुआरे तैयार भऽ के आबै छियै। हे भगवान, ई मौगी हमरा सोधि लेत, सोधि लेत मौगी। हमर बहिन केहन भऽ गेलै बुझा, हमर घरवाली की कहि देलकै गिफ्ट वाला बात कि सासुर छोड़ि के आ अपन नैहरा चलि एलै। आँय, आ नैहरामे आबि के काम काज करै है। बुझक तऽ एहि पाबनि तिहारके दिन छलै, पाबनि तिहारके दिनमे लोक अपना अपना घरमे रहै है, आ से देखा अपन घर छोड़ि के अहाँ नैहरामे आबि के आबे माटि सानि रहल छै। आँय, जब ई दुनू एतऽ माटि सानि रहल छै तऽ पाहुनमा सब ओतऽ की करैत हेतै? करबै की, मौगी चलि गेल नैहरा आ सब काम हमरा करऽ पड़ैया, बर्तन मजनाइ, हर काम, आ मरबैके खाना बनेनाइ। ओकरा अपन चलि गेल टूरमे, गिफ्ट देत, गिफ्टमे लोभमे चलि गेल हन, अखन तक नहि आयल हन। कोने छै साँझमे आयत से अबिते छै साँझमे, की करत नहि करत से नहि कही। एते लोभी भेल आ दै के नहि तीते तब एते देल आयल नहि तीते, कहलकै एबे करब से एबे नहि केले हन। पाबनि तिहारके दिनमे टूर मारि रहल यऽ, हम बर्तन माजि रहल छी, ओ गेल टूर मारै लए, ओतऽ हमरा छोड़ि के चलि गेल बर्तन माजे माजैत रहैए आ खाना बना बना खाइत रहैए, आ सेहो खाना बनायल मे होइ नहि दैए, कच्चे सब खाय पड़ैए, मजबूरीमे खाय पड़ैए काँचे। की करू? करम तऽ हम कुछ रहली हन, करम हम कुछ रहली हन, मर्द भऽ के आ ई मौगी वाला काम करै छी, मौगी वाला काम। हाँ? आइ धनतेरस के दिन है आ देखा तो धनतेरस के दिन में सब गेल हन उम्हर में सामान खरीदे ला, हम घर में झाड़ू लगबै छी, पोछा लगबै छी, आ सब काम केलहुँ अपने से, होबे नहि करे हमरा से, तैयो हम केना तऽ केना करै छी। आ देखा ना कहलक जे हमर भैया गिफ्ट देतै, गिफ्ट देतै, आइ गिफ्ट जे नहि लऽ के एतै ना तहन तहन हम बतेबै, तहन हम बतेबै। आबक तू हैं कोनो गाड़ी घोड़ा नहि देखै छियै, हैं जे गिफ्ट वाला एतै। देखा तऽ देखा तऽ साँझ पड़ल जाइ है कखन कखन नहि। हे भगवान, मुसीबत पड़ि गेल, मुसीबत केहन ससुरारि मिल गेल, केहन घरवाली मिल गेल, भगवान जाने। बहिन, हाँ बहिन, की सोच के नहीं आयल छली कि आइ धनतेरस है आ भैया भौजी गिपट जेतै अपना से सासुर चलि जेबै। आँय, आ से देखी घरक झोल मकड़ा सबटा झरली है, आ जते बिछौना पर के कपड़ा सब छलै है जाजिम ताजिम तोसक रजाइ सबटा धोइली है, आ बुझक बजर खसनी बाजार गेलै नहा सोना के तऽ साड़ी छोड़िए के गेलै। आँय, एको रत्ती लाज शरम भेलै कि दूगो ननद आला कनि सुखो दिए ननद के, आ ओहो साड़ी हमरे धोइ पड़ैया। उहे बताही हालत बहिन। हमरा के दीदी देख दे ससुरा में कहने माटि सने नि पानि छूने नि किछो, आ से ये हमरा करऽ पड़ै हा के। ठीके कहै छी, की करबी बहिन, हमरा तऽ नहीं बड़ा रहे दुख कह होइए। दै छियै कोई बात नहीं। आ भैया भौजी गिफ्ट लेते ना तऽ अपना सब गिफ्ट दे के खुश भऽ जेबै, आ जते थकान होतै सबटा दूर भऽ जेतै ना। गजर गिरो गिफ्ट के एते तऽ देखे लेबै कि ने गे लेबे करते भैया भौजी, देखियो ही दी हमें दुनू हाथ पसारि कऽ टांग पसारि कऽ। ऐसन बात किया बजै छी गे? तू तऽ एनी टाइम जरले वाला बोली बजैत रहै छी। दुर्जो लोभी आदमी छै तऽ करबे कथी? जेना तोरा नहि लोभ हो कुछो से, बगैर लोभे से खटै छै भोर से लेके सात तक। मारि दे ऊपर से तू, एक हरान छी फल दबा के लबैत लबैत। आ हम भोर से एते जे करै छियै तऽ हम नहि हैरान भऽ छी, तू बड हैरान भऽ गेली। तऽ नहि बोलियो जे बोलतो बुझाया जेना एको रत्ती बेहोश भऽ गेल। विचारे नहि होत। अच्छा चल कोई बात नहीं, खींच के धऽ दै छियै आ अपना सब कनी देर आराम कऽ लेब। की जय मगी गए की यौ? ये तू जे आगे आगे लग छिलकी मगी जका छट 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 कऽ के जाइ छी। हाँ। से एको बार कुछ बुझै छी? कथी बुझे बुझे कथी? आइ गे मार्केट जे जाइ छी से पाइ करी छौ। यौ अहाँ चिंता किया करै छी? नहीं सोचू अहाँ ओहि के बारे में। मरबै हम केना नहि सोचू गे? आइ आइ गे हम तोर सियान छियौ ने गे, कतौ जे सामान लेबही हाँ। तऽ पाइ तऽ हमरे से मांगबी ना, तऽ हमरा तऽ पास पैसा है नहीं से हम तोरा देबो नहीं। मांगब अहाँ से नहीं मांगब हम, अहाँ किया घबराइ छियै? बुझ सबटा हमरा पर छोड़ि दियौ अहाँ। अरे भाई ई की बाजि रहल छगी? सही कहि रहल मतलब तोरा लग पैसा हौ? अरे अहाँ किया ओते सोचै छी? सोचनाइ बंद करू आ सबटा काम हमरा पर छोड़ि दियौ। केना हम की करबै, की कथी खरीदबै नहि खरीदबै ओ हम देखबै, अहाँ नहि। ई तऽ फंस्यात बाजार में जाके फंस्यात हमरा। आइए दीदी बहना सब, एक पे एक सामान लीजिए सस्ता सुविस्ता में। गले का हार लीजिए, चूड़ी लीजिए, लौटी लीजिए, कंघी लीजिए, आइए आइए, लिपस्टिक लीजिए, रंग लीजिए, आइए दीदी बहना सब, नाक का नथुलिया लीजिए, आइए आइए, कान का झुमका बाली सब लीजिए, लीजिए लीजिए, आइए सस्ता सुविस्ता में। चलिए भैया की सब मिले छै? सब चीज है, लीजिए, आइए, क्या चीज लेना है आइए। कोई ला चल किया रुक गेल हिया तऽ? अरे सामान लेबै। सामान लेबी? हाँ। फेर देख, फेर देख, सामान जे लेबही तऽ पाइ नहि हो हमरा पास। कहलो नहीं अहाँ के सब कुछ हमरा पर छोड़ दियो ना। क्या लेना है बहन जी, बताइए जल्दी, टाइम नहीं है हमारे पास। हमर घर वाला कहथुन। हम पसंद करबै। हाँ। भाई साहब। उ पसंद करथिन। भाई साहब, गलती भऽ गेलै, गलती भऽ कनी हंसको ना। की की लेबै कनी देखा दियो यौ। गेलै। क्या लेना हम है? कथी लेबै? क्या लेना है भाई साहब, जल्दी बताइए। हम की कथी की पसंद करू, हम जे जे लेबै से से सामान सब, बुझलौ? ई केना दै छह? ई टिकली पता 20 रुपये एक पीस है। उ जग केना छै? ई जग? हाँ। ये 10 रुपये है। जग 10 रुपये है? हाँ। अच्छा, आ उ बिंदी पता? कौन सा बिंदी पता? कौन सा, कौन सा का है? वो टांगा हुआ जो है। ई वाला। ये तो 30, 20 रुपये तो अभी बताए भाई साहब। वो 20 रुपये, 20 रुपये छै हुआ। हाँ हाँ। आ ई मजरा केना दै छह? हाँ, पाँच पैर रुपये, हाथ पाँच मोजे वाला। ओ बहन जी, आप लेंगे तो आप बताइए ना, उनसे काहे पूछवा रहे हैं? हम नहीं लेंगे, वो लेंगे। आप लीजिएगा क्या? क्या लेना है? आ, देखाउ। क्या चीज ई वाला बताइए। केना है? सबने अरे पसंद सब करो। गिरा दिए। कैसा है आप, कैसा आदमी है आप, धन चक्कर है क्या? 20 रुपये है एक लिपस्टिक, 20 रुपये ये लगा के कोन देखिए ना। लेबै, कोन चीज लेबै, हमरा तऽ कुछ समझो में नहीं आ। यौ, हमरा ई लोकल सामान सब नहीं लेके यौ। लोकल सामान? हाँ, अरे हम एहन सामान थोड़े लेबै, हम तो ब्रांडेड चीज ले, ब्रांडेड सामान कोनो भी दुकान से। ब्रांडेड सामान? हाँ, चलो चलो। ये ओ मैडम, अरे इतने देर दाम पूछ लिया, भागे जा रहे हैं। सुन लीजिए ओ मैडम जी। गए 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 गए। हाँ गए, मर्दबा हल्ला करे गए। हल्ला कर दियो ना, आखिरी हमरा सामान नहीं लेके हा। जब नहीं लेके रहो हाँ। तो कथी ला रुकली हो? तो जे लेके छले से लऽ लेली नै? जे लेके छले से लऽ लेली। हाँ। मतलब? मतलब। देख देख, पेट कथी ला देखबै छै रास्ता पेरा में? पेट कथी ला देखबै छै? पेट नहीं देखबै लोग छै। सब देख लेते। हम पेट के बगल वाला देखा रहल छी। पेट के फेर देखी, पेट के बगल वाला, उ सब चीज बंद कर, बंद कर। भैया, चुरा लेली गे? हाँ, और एतबे थोड़े, पकड़ू पकड़ू, हैया देखियो, हैया हैया हैया, पकड़ू ना। अते सामान आ ई हुनर हमरा बचपने से है। बचपने से? थोड़े ना, हाँ, बचपन से। बाप रे बाप! तब ने कहै छली हमरा पर छोड़ दू, हमरा पर छोड़ दू। अहाँ तऽ हमर बात बुझबे नहि करै छलै। मुँह गे। मुँह बंद करू, मक्खी घुसल, चलू घर। गे, अगर जब पकड़ा दे तऽ बेइज्जती भऽ जेतै ना। झोरा खोलू। आँय। झोरा खोलू। बुझा। पकड़ैतियै तब न यौ, लाइसेंस छियै। गे, चोरनी। आँय, कहिया कोइ से आइ तक ने चोर- हमरा पकड़ने है, अब बात करे कर हम पकड़ा जेतै। चलू। कटवा ले भौजी, कटवा ले, दोबारा थोड़ी हम तोरा हाथ लगबौ। दीदी, दीदी, ये जीजाजी के फोन एलो। इनके दाई के दाई, हम की कही आब एकरा? हेलो। ए, कखन एबै अहाँ? बस आबै छी, आब निकलै छियै हम। आँय, जे ई धनतेरस बीत जेतै तब एबै? अरे अहाँ टेंशन नहि करू, हम तुरन्ते चलि आयब। किया अहाँ टेंशन करै छी? ई बताउ, भैया भैया भौजी कथी देलक हन अहाँके? बज्जर खसो, अखन तक कुछो नहि देलकै। हाँ, देलकै है, बहुते सामान देलकै है। बहुते सामान देलकै हन? हाँ। सुनू, अगर भारी सामान हेतै तऽ अहाँ नहि उठायब, टेम्पू कऽ के चलि एबै, हम पैसा दऽ देबै। बज्जर खसो, अखन तऽ झोरो नहि भरलै आ कहे बहुते सामान देतै तऽ टेम्पू कऽ लेबै। अच्छा, हम टेम्पू कऽ लेबै, एहन बात होतै तऽ की। हाँ हाँ, ठीक है ठीक है, आउ। दीदी, कथी कहलको दूल्हा? बज्जर खसो, कथी कहतै? कहलकै कि बहुते सामान रहत ने तऽ टेम्पू रिजर्व कऽ लेब। हल्ला ले, बड़का टेम्पू पर भरि के जे है लाद के पिकअप आइ पर। गे, तू हमर मजाक उड़ाबै छे आँय? रूपनगर की मैं हूँ रानी, दिल किसको दूं? अरे मुझको देगे। हाँ, तो पहले से देने भागो, कहना मुझको देगे, ककरो और दो देबे हम। भैया भैया भैया, गिफ्ट लाबा ना, गिफ्ट लाबा ना। भौजी, भौजी, कथी? ना बाप। सबटा काम धंधा भऽ गेलै? काम धंधा तऽ भऽ गेलै भौजी, हमरा गिफ्ट सबटा? दिअ ना। जा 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 गिफ्ट जा। लाबा ना भैया। भौजी, झोरा छोड़ ना। झोरा छोड़ी दिया ना बहना, भैया भौजी के नाम, भैया भौजी नाम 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 नाम, भौजी भैया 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 भौजी, गिफ्ट गिफ्ट लेलियै ना? आराम से धरफराई किया? भैया, गिफ्ट लाबा ना, लाबा ना। ना। छोड़ू ना, छोड़ू ना, कैला त परेशान हमरा बुझल सुतली नहि गे से भैया भौजी आगे आबि गेलै आ कोनो गाड़ी आबि रहल है गिफ्ट के। सही बात कहै छी। भाई, ओमे की छै? कोन कोन पिकअप घर चलू कोन गाड़ी एतै चलू घर आबै छै आराम से दै छी गिफ्ट आराम से कहीं गिफ्ट बदला बदली त नहीं कहले तू घर हमरा में बुझा रहल भौजी भौजी जे कथी ले घर में घुसा ले हमरा घर में एहि दुआरे घुसा लेली कियाकि अगर पूरा सामान आके बहन सब देखत ना तो भाई दुआर हफनिया लेत अहे अते सुंदर सुंदर चीज है देखे तो कते निक चूड़ी है हमरा हाथ में बड़ निक लगते गोर गोर हाथ में नहीं मन करे हाथ के गे ओ का हमरा दुनू बहिन के जे कहै छली गिपट ला गिपट ला यो चलो को वाला सामान दऽ दी ना एगो दऽ दिया हाँ। तो फिर हम कथी पेरबै दिवाली से गे तऽ कथी ला फोन कऽ के बजा लेली भैया खोलो ना खोलो ना खोलो ना भौजी ये सुतनी हां दीदी हमरा जेना बुझाय कि कोनो गड़बड़ तड़बड़ तऽ नहि हो रहल है गड़बड़ कथी भऽ गेलो गड़बड़ नहीं तो रहिया जही लग भौजी गिफ्ट गिफ्ट आवे है ना आराम से आराम से टेम्पू हम दै छी चल भैया गिफ्ट हमरा देबो कि दै नहीं छी आराम हाँ दै छौ हां गिफ्ट लाब भौजी दै हो कहू भौजी दै हो। बुझाय कि बहुत बम्फार गिफ्ट दे एहन गिफ्ट अहाँ सब कहियो लेनहु नहि रहबै तेहन गिफ्ट अहाँके देबै हम पहली बार हाँ हमरा विश्वास है भौजी पर हमरा जरूरे देतै हमरा पूरा विश्वास है भैया पर कि भैया एहि बेर में हमरा बहुत अच्छा गिफ्ट देवे वाला है बैठा भैया हमरा कथी ला पकड़ै छै तू पकड़ दे ना भौजी के बैठा ना भैया तू का सुतनी आ खोछा बड़ा मन खुश है मन के लाने खुश रहते सोना के कान ने का मिलते चांदी के पायल मिलते तो मत ताहि दुआरे भौजी चांदी के पायल कते भर के पायल बनेलिए है निकालू ना ई खुश सब जल्दी के पायल है कि नहीं खोछा आगे करू ना दै छी है आगे करू खोइचा ऐसा कौन सामान है जो खोइचा में लड़की के कोई भी चीज खोइछ में देके चाहिए हां दीदी भौजी सही बात कहल हो हाँ आगे करू से बात है ये है सोना के कान में का आते दूर से हमें लिए ये काम काज करे लगी यहाँ छे चांदी के पायल हे, अतबे नहि आरो हा, ई लिअ गला के हार ई लिअ हाथ के चूड़ी हाँ और हे ई लिअ एगो एगो अलता लिअ हे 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 और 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 एगो लिअ लिपस्टिक मेहंदी हे हे, हे, और ई लिअ कप कप हे हे, हे, रुक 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 और लिअ बड़की दाई बड़का चम्मच छोटकी दाई छोटका चम्मच हाँ ओ मरबे त काम दाई हाँ अब भगला और के गिपट पूरा हम सब जना कहियो गला में के नहीं पहनले छलिए कहियो अलता नहीं लगेले छलिए है दीदी भीख मांगे छी के बुझा रहल किया कानै छ ई तऽ नैहर के उपहार है एकरा अनमोल समझ के राखि ले जै चाप के तू बुझै छ 5 रुपया के चीज है ई बुझक 5 लाख के छै 5 लाख के नैहर के श्रृंगार छै ना नैहर के श्रृंगार छै नहि चिंता कर गे बड़की दाई गे गे तू तऽ बुझनुक छी तू तऽ घर में श्रेष्ठ छी सबसे जेठ छै तू कम से कम छोटकी दाई के समझा चुप रह चुप रह भोर से बजा लेलको आ भौजी आँय? पूरा घर के काम धंधा चौकी पर का सोचनी जाजिम बर्तन बासन झोल मकरा सबटा करवा लेला दीदी हाँ आई 200 300 रुपया के सामान दे के हमरा सबके कहै छै कि घर के मुख छी फन्ना छी चिन्ना छी तोरा लाज नहीं भेल एको रत्ती भौजी अब कटोरा दऽ दिया कि कटोरा में भीख मांगे चल जाब देखो दाई कटोरा दे में कोनो संकोच नहीं है लेकिन कटोरा में चिल्लर पैसा के देत हमरा पास नहीं छ सारू भाई कितने दिन के बाद मिललिए से यौ तऽ सहिए रे सारी आओ, आओ। गे दीदी जीजा लो झोप ना झोप भाजी गोर लागै छी निके रहू निके भौजी गोर लागै छी रहू निके रहू दाई के दाई एहन हालत में देखते तऽ की कहतो जीजाजी तू हमरा अपने मन घबराया की करू कुछ समझ आओ पाहुन आओ बैसू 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 बैसियो बैसियो आय पाहुन एलखिन दुनू पाहुन एलखिन देखलिए भौजी देखलिए ना हाँ ना साइड में किया छी आओ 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 भौजी रुकू ना। पाहुन कतऽ गेल हमर कनिया आया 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 हमर कतऽ गेल रे दीदी आपके ना जब भी जीजा के सामने में तऽ की समझ आ मेहमानो हो तो बैठल मरे छी लाज से पाहुन याय आय आउ ना हमर आउ ने छुपकै छी कथी ले हँ एते सजि बुझि के आयल छलियै से कहाँ देखै छी कोनो चीज ये ओतऽ कथी लए नुकायल छी अरे एमहर आउ ना बैठे छी बाते करै छी हैं? फाइल में जाना फाइल में जाना आइ सके हे आओ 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 देखा ई की कते सज बज के आयल छलियै पूरा ई सब की दशा बनेने छियै जा ई बुढ़िया वाला साड़ी पाहुन साड़ी दिवाली के में- टाइम छै ना तऽ माटि झिट करै छलै वएह में दाइ सब भीड़ गेलै करै छलै ने तऽ हमहूँ सब कऽ देलियै बुझलियै गे, तेहा में लेरहा गेलै आगे तू ओतऽ से अपना नैहरा में आयल छली लेबे मुँह नहि करै लए हँ ओ बात छोड़ू ने खत्म करू ने की होतै भौजी करै छलै तऽ हमहूँ कऽ देलियै एते दूर से आयल छलही से लेपा सब करै ले निपै तिपै ले चसारै ले की करू आँय, भौजी? सौंसे लड़ायल छी से सौंसे एते सजि बुझि गेल से की भेलै एते नहि बाजू भौजी के नहि देखल गेलै नहि करैत काम धंधा ते दुनू बहिन कह देलियै बाप रे बाप पाहुन हम हे मनो केली दाइ भगवान सबके आ दाइ सबके मनो केली काम धंधा सब नहि करू लेकिन तैयो केलकै आ न एक साथ बैठला हाँ, कैला हाँ। अलग अलग छी आउ आउ हाँ, आउ हाँ। बैसू लेमान बैसू केना अहाँ बैठू यौ हमके साथे हम अबै छी कनी के चाय नाश्ता लऽ कऽ हाँ हाँ चाय नाश्ता बना दू बुझल बैठ की करबी आब हमरा तऽ किछु समझ नहि आबैए तोर जीजाजी देखे हो तऽ केना कोइ कि तैका साड़ी पहिर के आयल छलै। लगै छै जेना भीख मांगे वाला अबै छी हम के चाय नाश्ता लऽ कऽ जाओ जल्दी जल्दी आओ जल्दी आओ लेमान ए आ गिफ्ट कहाँ है गिफ्ट गिफ्ट देलकै ने कहाँ? बहुत बड़का गिफ्ट देलकै कहाँ देखै छियै गिफ्ट सब रखले छियै रखले छियै अरे दिखाउ ना हमरो हमहूँ देखिए कि कते सुंदर सुंदर हमर सारा गिफ्ट देलकै हन देखिए ना हमरो मन है देखे के लऽ जेबै ने गाड़ी कऽ के लऽ जेबै हाँ लाउ ने दिखाउ ने जे की भेल ये मुँह देखै छी बार बार केना हम की कही हमरा तऽ गिफ्ट देबो नहि केलकै इएह सामान देले छै ई देखैये हमरा किछु समझ नहि आबैया सुतनी ये बड़की ये कथी भेल ई दिखबियौ ने लेट होइ छै घरो जाके छै हाँ देखियौ ई गिफ्ट दिखाइयौ ने कतऽ छै ई की है इएह गिफ्ट छियै ने हाँ। ए, ई ई ई गिफ्ट छै हाँ? ई कहै छै 50 रुपया के हार आ ई की हैं 20 25 रुपया के ई अहाँके नहीं पता है नैहरा अरे के अरे 50 तोरी रुपया के के चीज हमरा लेल हमरा 50,000 घर के है हैं नैहरा के चीज 50 रुपया के हमरा लेल 50,000 के है बुझलिए तोरी 50,000 के गोली मारू हमरा घर में नहीं है तोरा ई नहीं देन ई है हैं? ई 5 रुपया के ई कथी मेहंदी अरे तोरी के आगे अपना घर में चम्मच के सेट लागल छै ई एगो चम्मच के आ ई तोरा सेट के सेट होकर हर कलर के आ एगो ई 5 रुपया के ई धर धर दाइ के दाइ या के गिफ्ट छै करे मत। या गिफ्ट छै या गिफ्ट छै ला, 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 ला। कथी देलकौ गिफ्ट में देखियौ देखबै छी कि नहि रुकू हाँ, ने देखियौ ने ई तऽ कनि धड़फड़ेलै यार तेरे लिए गिफ्ट ले तऽ कथी देलकौ से देखबै केना ना देखाबी देखाबै से पहिने डर भऽ गेल कोई मारे नहि लागे बजर खसुआ देखियौ कथी सब देलकौ अरे तूरी के ई भाई के 2 रुपया वाला चाप दऽ देलकै आ चूड़ी दऽ देलकै कते वाला ई 100 वाला चूड़ी दऽ देलकै आ ई गिलास दऽ देलकै 20 रुपया वाला गिलास दऽ देलकै बाप रो बाप ई दऽ देलकै अलता ई 10 रुपया वाला अलता 200 के सामान ले तू एते दूर से की लेली 5 रुपया के चीज देलकै ने भैया ओ, भौजी हमरा बाप तऽ रे हालिये बाप। बहुते भऽ गेलै तोरा तऽ के कहि के देबो इहे लो भेल है अतो से आयल छलही हिरोइन बनि के आ मुँह कान किया एहन लागै छौ साड़ियो लाग छौ केहन दिन पहिरने छी आ सौंसे माटि जीत आ सजि बुझि गेली से सब की भेलै की कहू मंटिका कल सब पर गेली पानी भर तऽ गिर पड़ली आ पायल सब की भऽ गेलै सबटा टूटि फूटि गेलै चूड़ियो सब देखै छौ चेंजे कऽ लेलही बाप रौ बाप तोरा तऽ मन आबै एक बार मारि दौ ने सब काम छोड़ि के तू भाई क्या तो क्या कहले हमरा पिकअप भरि के देत गिफ्ट में की देलको लेलही नहि टोला हमरा तऽ देलकै सामान आब कथी करियै कते के दऽ देलकै 200 के दऽ देलकै इएह मे धान भऽ गेली अरे नाश्ता दियौ ना जल्दी से दैते हम छियै धड़फड़ाइ किया छी अहाँ जल्दी यार? मैडम किधर चले हमें भी तो पानी पिला दीजिए थोड़ा हाँ? चाय चाय बना दो की है thank you चाय पानी तो हम पिलाएंगे थाना में अब थाना में आजकल बहुत पिक्चर आ रहा है आपका टीवी पे हमर पिक्चर अबे टीवी पर हाँ। हम टीवी में देखै छियै वो भी एच डी क्वालिटी में केहन लगै छै हम टीवी में केहन बहुत अच्छा लग रही है कैसे कैसे चोरी कर रहे थे आप टिकली सिंदूर गला में का हार कान में का चाप लाज नहीं लग रहा है आप लोगों को आइए भाई साहब ए बुड़बक बना रहे थे क्या हमको ठक रहे थे आप लोग चोरी का धंधा कब से सीख लिए हैं हाँ? अरे अहाँ की कहै छियै हम कोनो चोरी केने छी से अरे तो मेरा सीसीटीवी कैमरा झूठ बोलेगा क्या उसमें आपका रिकॉर्डिंग है पूरा सीसीटीवी कैमरा लागल छलै हमरा पता नहीं रहे ई वाला बात आप नहीं चोरी किया तो कौन किया चोरी केलकै के चोरी केलकै ये चलू ने देखिए चोरी केलकै? के चोरी कर लेलकै आप लोग किसी घर का सदस्य है क्या हाँ भाई साहब, आपको शर्म नहीं लग रहा है? पाक चंदन टीका करके चोरी धंधा कर रहे हैं, हाँ? अब भाई साहब, आप कैसे हैं, हाँ? चोरी करवाते हैं अपनी पत्नी से, शर्म नहीं लगता है? हमको पत्नी नहीं है सर। तो कौन है तुम्हारा पत्नी? हमरा पत्नी नहीं है। पत्नी लग रहा हो ना? ए? क्या क्या क्या? यही सब काम करते हो, हाँ? चोरी करवाते हो पत्नी से, पत्नी को समझाते नहीं हो? ए भाई हाँ? साहब, ये मेरी पत्नी नहीं है, मेरी पत्नी तो ये है। तो फिर किसकी पत्नी है ये? ये तो उसकी पत्नी है। भाई साहब, ए देख। पहले ना बोलना चाहिए कि आपका पत्नी है। यही सब काम करवाते हो, हाँ? और पत्नी में चोरी करवाते हो, हाँ? क्या है, कर रहे नहीं हैं, मारी, हाँ? हमर से 9 टका से मर जेतै। आखिर मेरा सामान गया तो गया कहाँ? भाई साहब, ये सामान है क्या आपको? अरे भाई, तो मेरा ही दुकान का सारा सामान है, और भी है। भाई साहब, इहो सामान अही के है की? ओ my God, देखिए तो 1000 का हार। गे तोरा हम मना करे चलियो, नहीं चोरा नहीं चोरा, तो तू कहे चली हमरा आदत या चोरबै के, अब पकड़े लेना। इधर आ। ए, आप लोगों के पास कैसे आया ये हार? की कहै छी बौआ, हमरा सबके धनतेरस में फोन कऽ के बजा लेलक हमर भौजी, आ भोर से लेके साँझ तक खटबाबते खटबाबते इएह गिफ्ट देलक हमरा सबके चोरी के। गिफ्ट? चोरी के सामान गिफ्ट में? मोगी भोर से जा खटबेल को आ यहाँ चोरी के सामान देलको गिफ्ट में। चल घर चल, चल दी सामान, चल चल। लीजिए भाई साहब। और भी है यहाँ एक सामान। अरे ये नहीं तो भोर से खटबेल को या चोरी सामान में गिफ्ट में देलको। हैं, चल घर, दो दी सामान, दो दी। इहा ले आयल छला, इहा ले कि गिफ्ट दे देते, गिफ्ट देखो ने एते गिफ्ट। चल चल घर चल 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 घर। पाहुन कहून नहीं, खत्म रिश्ता। पीली आ है पीली, चल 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 मम्मी, चल ले मान ले मान। दो आ लची रुक कभी चोरी का सामान दो के गिफ्ट में दै छै, ओ कह दिया नहीं है। चल घर। क्या भाई साहब, कैसा बेइज्जती हुआ सौर कुटुंब के सामने? यही सब सिखाते हो पत्नी को कि चोरी करे किसी की दुकान में जाके? शर्म नहीं आ रहा है क्या आपको? हट। भाई साहब, माफ कर दिया, माफ कर दिया। चलते हैं। आंधी ऐसे ऐसे गलती किया ना तो छोड़ेंगे नहीं। तोरा कारण आई हम बहुत बड़का बेइज्जती, हम सब बेइज्जती भेल। मार दिया हमरा, मार दिया। बेइज्जती। मार के राखि देबो तोरा हम, मार के राखि देबो। बाप रे बाप, बुझल त हैं? चोरी के धंधा करता है आ एकरा कारण देखा त कर कुटुंब में हम बेइज्जती भऽ गेलौ, कर कुटुंब में बेइज्जती भऽ गेलौ। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताओ। दर्शक बंधु, सबसे पहले अहाँ सबके धनतेरस और दिवाली के पूरा टीम के तरफ से शुभकामना दऽ रहल छी। देख लेलिए अखनो अपना समाज में, अपना गांव सब में एहन एहन औरत सब होइ छै, मतलब बाजार हाट गेल और ओतऽ कोनो सामान पटसर धऽ रखलक और बाद में जाकऽ जखन ओकरा बेइज्जती होइ छै तब पता लगै छै कि हम कते बड़का गलती केलहुँ हन। लेकिन एहिमे देखलियै कते चलाकी केलकै कि केना नॉनेज सबसँ काज करेलखिन और ओकरा बदला में कतऽ केना चोरी के सामान दऽ देलकै। लेकिन एहन काज नहि करबाक चाही, चोरी तऽ सबसँ पहिले करबाके नहि चाही। और दोसर बात, अखन जे देखलियै हन जे ननद के जाहि तरहसँ भौजाइ मतलब नैहरमे आबि कऽ खटेलकै हन, ई सब नहि हेबाक चाही। कियाकि हर बेटीके एक मतलब मनमे रहै छै कि नैहरमे जायब तऽ भौजाइ आ भाय भौजाइ एना मानदान करत, एना स्वागत करत, एना ई करत। और भौजाइ जब ननदके एना खटाबऽ लगतै तऽ भौज मतलब ओ ननदके दिल परमे की बीततै। लेकिन दर्शक बंधु, इएह तरह के कहानी देखबाक लेल, बढ़िया बढ़िया एंटरटेनमेंट के कहानी देखबाक लेल हमर सबके जे चैनल है ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब करब, लाइक करब और हाँ वीडियो के जरूर शेयर करब। और इहो सब बढ़िया बढ़िया दिवाली के छठ के वीडियो सब अपलोड है, अपने सब बस देखैत रहब और चैनल सब बनल रहब। और नीक लगे तो चैनल के सब्सक्राइब जरूर करब। फिर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।